ई जे छै ने अपने छै पूरा खेत जहाँ तक देखै छियै ने अपने छै देखै छियै ठीक से हँ अपने छै तोरी भला खेतो तैयार नहि छै। एक तऽ बिया जे छै ओहिमे तऽ रोपलियै, आब जनबतै कि की हेतै, कि मार हो जेतै। आ एहिमे तऽ जे छै आब केना हेतै, दै छै कतहु कतहु जनमि रहल छै। हँ, की करबै, आब माटियो तैयार नहि छै। ट्रैक्टर वाला सब जे छै ने पैसा लै बेरमे केना करैत रहै छै, आ इएह इएह गोला उखाड़ि दै छै, खुरपी चला दै छै। एहन एहन जे छै ठग सब जे छै आबि गेलै हन। तब तऽ बहुत सुन्दर है यौ। देखै छी खोटाराम कोदारि, देखै छी केना होइ छै, देखी तऽ पहिने तोही। कोदारि की रहतो मालिके, तोहर तेहन हाई फाई के छौ तऽ कोदारि के बेटे टा रंगल छौ, लेकिन पचर उचर तोहू ने अपना से लगा सकै देखी छी। तऽ पहिले नामो लिख देने छै, एकर काम देखी। हाँ। देखी पहिले। तोहर देखी हाले खैनी ले। रौ, एक घंटा से खैनी लगबै छी, काम नहि भेलो ये तो फिर एतै तऽ की हेतै, हम छियै ने, टेंशन कथी लए लै छी तू? हाँ, उल्टा सीधा पर आके अच्छा, मालिक के एकटा पठा खोटा। देबै। हाँ। आलू जे छै कतौ कतौ जनमले मार गेलै। आ अपना केहन रहै छै दुअटा, आ ई देखी तऽ आलू जे कतौ कतौ जनमले तै पर ध्यान छै। है, ठकि लै छै ओकरा, बलको वाला ठकि लै छै, कहै छै बड़का नेता छियै हम। जे तो तोरा कहऽ पड़तौ, तोरो 2 महीना भए गेलै, बुझलिही। सब हाल कमजोर भए गेलो की। तोरा नजर आबै छौ गार्जियन वाला? ना, एकोटा ने हम देखै छियौ। मालिक एतो तऽ की जवाब देबही? मालिक के तऽ जवाब कथी देबै? काम करै लए खाली मालिक तोरा हमरा कहतो काम नहि करै छियै काम। बिया अपना जानै छै, ई सरलहा पछलहा कहिह तू। हम आबै छियै तऽ रहबे नहि करै छौ, की कहबो, कते काल से बैठल छियौ, एक भोर से हम तोरा सम्हारि दैत रहै छियौ आ तोहाँ जाइके मन करैत रहैया हमरा? तऽ केना मालिक छै तऽ जाय पड़तै ने रौ। ले आबऽ दे, काम कर फटाफट, तब देखा दिए के सब हरेशानी परेशानी अपना एतै तऽ हम खतम। उल्टे बिगड़बै, कोदारिओ काम नहि करै छै। आ देखी गोला, देखी ने, देखी तऽ पहिने हैं? ट्रैक्टर वाला सब आइ देखै काल्हि छी, नीक से जोतै ओहि छै। दिना जे कोदारि लगलो ने छछै कऽ बचि गेल जे टांगे कटि गेल। देखै आर छियै ये ई छोटा राम आ ई झोटा राम जी दुनू की बैठ के हो रहल ये? मालिक वएह। हाँ, ई गप भऽ रहल ये, की भऽ रहल ये, काम भऽ रहल ये? फटाराम। ए, हाँ, ई मालिक, 2 की महीना कहब? से 2 महीना से की काम भऽ रहल ये? यौ मालिक, बिया तऽ आँय? तेहन देलियै आनि कऽ ने, एकोटा गाछ नहि जनमल छै। वएह आसुन घुमबै छियै दुनू गोरा हम। सरलाहा बिया लए लेबै। आँय? आँय? देखियौ पहिले कतेक मेहनत करै छियै, बट बूट ई उ ताम तुम हमरो आरके करिते छियै। पैसा जे देलहुँ अहाँके बिया के, तऽ बिया एक नंबर लेबऽ के चाही ने। हे, बलक देख के नहि लेलियै अहाँ? ब्लॉक से लाबलियै मालिक, अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै, अहाँ रेट दै छियै। जकरा से लीजिए ओकरा जाके कहियौ। संगे जा। अहाँ अहाँ मालिक कंप्लेन छियै। करियौ। मालिक छै, अहाँ शिकायत के लिए हमरो के ई खोटा राम आ हम दुओ मिल के शिकायत अहाँ लग गेलियै। अहाँ मालिक कथी के अहाँ ने कहबै जाकऽ? हम पहचान में नहीं, चलू। हाँ, हँ, संगे जाइ जाय छियै। पड़तै। चलब, चलू। जाइ छियै। आ ई हाँ? ट्रैक्टर वाला देखियौ तऽ इएह इएह गोला जे उखाड़ दैया से कहै बेर हमरो एक कहबै। अच्छा ठीक छै, अहाँ हमरा साथे आ ई चलब। कोदारि आ ओकरा देखियौ जे छै से के देखियौ। बिया देलक है? हथियारो तऽ अहाँ तेहन देखा, दै देखा, छियै ने देखा, मालिक, देखा, बाप देखा, रे देखा। बाप, ई ढक ढक हमरे जे पर करै लगल छै। छै। ठीक देखियौ छै, खरीद देब नया। आइए केहन आदमी के राखने छी अहाँ? काल्हि हम पैसा देलियै कोदारि किनै ला, ई तऽ पुरना कोदारि छै, पैसा की अहाँ हमरा केलखिन? कहलियै? हम काल्हि देलियै, अहाँ छलियै की बाहर। पैसा हमरा खोटा राम हे, की कहब मालिक, पैसा जे देलकै मलकिनिया, मगर जे जाके चौक पर दारू पिया। नहि नहि, गलत गए मालिक, पैसा जे इएह छै काम करै छियै। इएह गेल रहे आनै नहि, लए। इएह काम करै छियै अहाँ सब। तू नहि गेल रहे आनै लए? हे, हैं? आँय? तू हमरा ई पुरना कोदारि तो की देलियै पैसा? की तो केली? हमरा खेली से कहली उ देलकै पैसा, गिरहतनी देलकै। के हम कहबै? कहूँ तऽ छी ने। तोरा पैसा जे छै मालिक देलको ने, तू कोदारि कीन के हमरा देबही ने? आर तोरी के आ तऽ भले दुनू से गोरा कहै छै, पीली ने। देखियौ मालिक कते फरवार ई आदमी बात छै। नहि भेल। हे मालिक, नहि, ई की ठीक करबा बात ने, नहि सुनू भेल। ने मालिक। नहि, मालिक तऽ कहियौ। अहाँ हमरा काम छोड़ि दिअ। आ ने सुनू ने नहि, मालिक। दुनू हे? दुनू आदमी काम छोड़ि दिअ। कनि हमरो गप सुनू ने मालिक। ओ पैसा जे देलकै ने, आब कते कोदारि बाही भेलै देखियौ, कते आलू रोपि देलहुँ अहाँके, देह हाथ तकै छी एकदम टूटल जाइ छै। टाइम कते लगलै? मालिक दुनू समझा पी कम लेलियै। तब ने हेतै। ओकरे दारू पी लेलियै, आब नहि तोड़बै हमरो आरके कोदारि, अहू से काम कए लेबै, ओकर टेंशन छोड़ू ने मालिक अहाँ। आँय यौ, एहने काम करतै? पैसा कोदारि किनै ला पैसा देलियै, अहाँ दारू पी लेलियै दुनू यौ गोटा मालकिन। मिलके। की कहब, तेरी काम भला देखै के। छै कते केलियै हमरा सबके, थाकल रहियै, की करबै, वही थकान के जोश में कहलियै दारू पी ले दूगो खतरा आ मालिक के अपनो के समेट लेबै बाद में। लेकिन दारू निके रहू। हाँ, नीके रहै, कते बढ़िया रहै। बड़ नीक दारू रहे मालिक। मालिक ताहि दुआरे ई जे छै ने कहलक, हमरा कहलक अहाँके- झोटारा में यहाँ से चला तू। अहाँके जरूरी छलै। अहाँ मालकिनी से 100 रुपया मांगि लेतियै एक्स्ट्रा। कते मानि लीजिए दिए हम। की हेतै आब? थकल छी, पकड़ि ले एकटा दए थकल देबै छी। मालिकिन दए देतै, अहाँ नहियो रहबै हमरो ने। के कहलियै कि आब चल। की? अहाँ पाइ नहि देबै ठीक। बिना हमरा परमिशन से। केना अहाँ पाइ नहि देबै। देखै छी? यौ मालिक, आब जे भेलै से भए गेलै, छोड़ि दियौ ने, हटाउ ने, कते लगल रहबै। आ ओ अल्हू बिया जे लाबि कऽ देलियै, रोपलियै, कहाँ एकोटा गाछ नहि जनमलै। ओ तऽ बोरा में पैक छलियै ने, हम की जानी गेलियै, हम तऽ अहाँके दऽ कऽ चलि गेलहुँ बाहर। एते दिन भऽ गेलै नहि मालिक तऽ जनमल। अहीं छियै ने अहाँ। हाँ। कते बड़ा आदमी छियै, छै ने खतरा। एकदम सही हमरो बात के तऽ छै। लेबर क्लास आदमी छै, हमरो के बातो रखते बजबै तऽ। ठीक छै, हम जे हाँ। छै से विधायक से कंप्लीट कऽ कऽ ओकर बाद जे कहबै कि मंत्री साहब से बात करब के लेल। अच्छा ठीक। ठीक छै। हेतै हेतै। हाँ, लिखा पढ़ी हेतै। हेतै। अहाँ सब चिंता नहि करू, लेकिन जे छै दोबारा जे छै से बिया लाबि कऽ एकरा जे छै वएह ने कहलहुँ, मालिक रोपि अहाँ देबै। सम्हार आदमी भेलै, हमरो के लेबर छै ने खतरा मे अपनो सही बात। बुझातै। नहि हेतै। हैं, मालिक करतै आ, जे- ठीक छै, तऽ बिया जे छै ने दोसर हाँ। लाउ। हेतै हेतै। पाइ हमरा से जे छै काल्हि खुना लऽ लिअ। हेतै और भोरे एक अबै। बोरा जे है से जाके कते लगत? हँ। एक बोरा, एक एक बोरा। कुंटल, एक कुंटल एक मालिक। कुंटल। हम्म। 12 बीघा छै। हँ। हँ, 12 बीघा। भऽ जेतै। एक हाँ। नहीं मालिक। एक कट्ठा में रोपि एक देबै। कट्ठा में बेसी रोपि की देबै, एक करबै कुंटल आलू? बेसी की तऽ करबै? ठीक छै, काल्हि अहाँ पैसा जे छै मलकिनी से हँ। अहाँ लऽ लेब। लए लेबै हम। अच्छा, आई कहि देबै, दए देतै ने। अच्छा ठीक छै। मालिक। ठीक छै। एक कोदारि से काम तऽ चला लेबै आ लबका लै खातिर तऽ अच्छा, मलकिनी से अहाँ लऽ लेब हाँ। पैसा। मालिक दए देतै अच्छा मालकिनी। ठीक नीक है, छै ने। काल्हि दऽ देब, ठीक छै। कतेक घर चलि मानैत आयब। रहै छै। चलू। तऽ अपनो के बाप गो, कते नीक छै मालकिन गो। तू तऽ फटारा बुझली ने, मालकिन एते अच्छा छै ने, तू कहै छौ ने नीक से बतियाबी तऽ आ मालिक चलि जेतै, कहलकै दए देतौ मालकिन, लए लेबै अपने। कनि बेसिए के लए बेसिए के लए लेबै। भीड़ भेल छै ने। ओ चलू अपने।